नेपाली कांग्रेस के 15हम अधिवेशन के तैयारी अखन चलि रहल छै। 15हम अधिवेशन के लऽ कऽ नेपाली कांग्रेस भीतर विभिन्न नेता सब जे जाहि जाहि पद पर आकांक्षी छथिन, ओहिके लेल तैयारी सेहो शुरू कऽ रहल छथिन। ओना नेपाली कांग्रेस के विधान अनुसार जे समय तोकल छै महाधिवेशन के लेल, ओहि समय में महाधिवेशन हेतै वा नहि हेतै, ताहिके शंका उपशंका तऽ छैहे। मुदा ओहि सबमे सँ नेपाली कांग्रेसके जे आब सभापति हेथिन, ओहिके लेल तैयारी करऽवलामे सँ एक छथिन गगन थापा, जे अखन नेपाली कांग्रेसके महामंत्री छथिन। नेपाली कांग्रेसके अखन के सभापति शेर बहादुर देउबा जे छथिन, फेरसँ सभापतिमे नहि लड़ि सकैत छथिन। ओ विधानके तहत हुनका बाट रोकल गेल छै जे ओ सभापति पदमे फेरसँ उम्मीदवारी नहि दऽ सकै छथिन, किया तऽ लगातार 3 बेर सभापतिके लेल उम्मीदवारी नहि देबऽ सकऽके विधान नेपाली कांग्रेस भीतर छै। गगन थापा 2079 अगहन 4 गते काठमाडौँ 4 सँ प्रतिनिधि सभामे निर्वाचित भेल रहथिन। लगले पुस 6 गते ओ संसदीय दलके नेताके लेल लॉबिंग केलखिन नेपाली कांग्रेस भीतर। ओहि संसदीय दल के नेता बनऽ के लेल शेखर कोइराला, जे शेर बहादुर देउबा गुट इतर के गुट जे छै, ओहि गुट के ओ मनौलखिन आ ओहिके लेल ओ तैयारो भेल रहथिन। ओना जे कहल जाय तऽ ओ एहि शर्तमे मानल रहथिन शेखर कोइराला जे 15हम अधिवेशन जे हेतै, ओहिमे गगन थापा शेखर कोइरालाके सभापति पदमे सहयोग करथिन। मुदा आब आबि कऽ गगन थापा स्वयं अपने सभापति पदमे लड़ऽके तैयारी कऽ रहल छथिन। एहि हिसाबसँ देखल जाय तऽ गगन थापाके जे एकटा लाइन छै गुट परिवर्तन करऽ के अपन फायदाके लेल, से फेरसँ देखल जा रहल छै जे नेपाली कांग्रेस भीतर आब गगन थापा कोन गुटमे छथिन। ओना शेखरो कोइराला कहि रहल छथिन जे गगन थापा हमरे संगे छथि, गगन थापा सेहो कहि रहल छथिन जे हम शेखरे कोइराला गुटमे छी। मुदा पछिलका ट्रैक रिकॉर्ड जे देखबै गगन थापाके, तऽ ओ गुट परिवर्तनमे माहिर नजर आबि रहल छथिन। सबसँ पहिल बेर जे ओ सबसँ ज्यादा चर्चामे आयल रहथिन नेपाली कांग्रेस भीतर, 12हम महाधिवेशनमे। 12हम महाधिवेशनमे सुशील कोइराला सभापति भेल रहथिन। ओहि समयमे ओ सर्वाधिक मत आनि कऽ केंद्रीय सदस्य पदमे निर्वाचित भेल रहथिन। जाहिके बादमे 13हम महाधिवेशन अबैत अबैत ओ कृष्ण प्रसाद सिटौला गुटमे रहथिन, जाहि गुटमे लागि कऽ ओ 13हम महाधिवेशनमे महामंत्री पदमे उम्मीदवारी देलखिन, मुदा ओहि पदमे पराजित भेल रहथिन। इम्हर 14हम महाधिवेशन अबिते ओ गुट परिवर्तन केलखिन आ शेखर कोइरालाके गुटमे प्रवेश कऽ लेलखिन आ ओहि बेर महामंत्री पदमे ओ निर्वाचित भेल रहथिन। महामंत्री पदमे हिनकर लोकप्रियताके कारण बहुत बेसी मत एलनि गगन थापाके, मुदा जे लोकप्रिय मत गगन थापाके पड़लै, ओ मत शेखर कोइरालाके नहि पड़ल रहनि आ ओ सभापति पदमे शेर बहादुर देउबासँ पराजित भेल रहथिन। जाहिके बादमे ओना कहल जाय तऽ 14हम महाधिवेशनके उद्घाटने सत्रमे जे ई गुट परिवर्तन केलखिन गगन थापा, ओहिके लऽ कऽ कृष्ण प्रसाद सिटौला आक्रोश व्यक्त केने रहथिन गुट पर जे गगन थापाके जे ई रवैया रहै। आब आबि कऽ गगन थापा अपने महामंत्रीसँ आब सभापति पदमे जायके लेल, सभापति पदमे उम्मीदवारी देबऽके लेल देश भरि लॉबिंग कऽ रहल छथिन, जे बात शेखर कोइरालाके सेहो नहि पचि रहल छै। एक किसिमसँ कहल जाय तऽ शेखर कोइराला आ गगन थापा बीचके संबंधमे किछु ने किछु जरूर पाकि रहल छै, कतेको राजनीतिक विश्लेषकके कथन छनि। यदि गगन थापा 15हम महाधिवेशन में सभापति पद में उम्मीदवारी दै छथिन तऽ हुनका कोनो गुट के आवश्यकता नहि छै, सेहो कतेको राजनीतिक विश्लेषक के कथन छै, किया तऽ नेपाली कांग्रेस के चर्चित चेहरा सब में से गगन थापा एक छथिन आ लोकप्रियता के मामला में सेहो गगन थापा एक छथिन, किया तऽ स्पष्ट वक्ता के रूप में हुनका जानल जाइ छै नेपाली कांग्रेस भीतर। आब शेखर कोइराला की रास्ता अपनेथिन? जँ यदि गगन थापा अपना लेल तैयारी कऽ रहल छथिन सभापति पद में, तऽ शेखर कोइराला जे ऑलरेडी आकांक्षी छथिन सभापति पद के लेल, हुनकर की रवैया रहतै, से देखऽ के छै। ओना गगन थापा फेरसँ गुट परिवर्तन करथिन की, से चर्चा चलि रहल छै।